नमस्कार, हम मीनू झा अपने लोकनि सबके मैथिली गीतमाला चैनल पर में हार्दिक स्वागत करै छी। श्रेष्ठ जनके प्रणाम करै छी, छोट सबके बहुत बहुत स्नेह, अहिना अपन स्नेह बनेने रहब। अहाँ सबसँ साझा करै छी जे व्रतवाली सबके जे ओठगनके समय छनि, ओना जे व्रत नहि करै छथि तिनकर सबके तऽ लम्बा टाइम रहतनि ओठगन करैके लेल, लेकिन जे व्रतवाली छथिन हुनका लेल से समय सीमित रहै छनि ओठगन करैके लेल। तऽ एहि सालमे यानि कि 2025मे ओठगन करैके शुभ मुहूर्त की अछि? बहुत गोटे ओठगन नहि बुझैत रहै छथिन। ओठगन कहल जाइ छै जे भोरमे जे किछु लोक भोजन करै छै ओकरे ओठगन कहै छै। बहुत जगह एकरा से सरगी सेहो कहै छथिन। खैर, सरगी हिन्दी शब्द छियै, तऽ ओकरे सरगी आओर ओठगनके दुनूके से मीनिंग एके रहै छै, मतलब एके छै दुनूके। तऽ एहि सालमे ओठगन करैके शुभ मुहूर्त की अछि, ओ अपने सबसँ साझा करै छी एहि वीडियोके माध्यमसँ, तऽ से सुनू। शनिके भोरमे यानि कि 13 तारीखके जे भोर हेतै, 14 तारीखवला, ओहि दिन से तीन बाजि कऽ तीस मिनटसँ लऽ कऽ यानि कि 3:30 बजेसँ लऽ कऽ आ 5:30 बजेके बीचमे से भोजन ओठगन करै जाइ जायब। ओठगनमे कोशिश करब जे अन्नके प्रयोग कम करब, किएक तऽ अन्न खेलासँ प्यास बेसी लगै छै, ताहि दुआरेसँ अन्नके प्रयोग कम करब। नारियल पानि, ड्राइ फ्रूट ईसब लऽ कऽ आ चाय पानि करब, तऽ हमहूँ सएह करै छी। तऽ ई छलए ओठगनके सही समय की यऽ, ओकर मुहूर्त की अछि। बहुत गोटे से ओठगनके टाइमपर मे से पानके पात आ सुपारी सेहो जितवाहन भगवानके नामसँ से उसगरै छथिन भोरबामे 5 जगह। तऽ लेकिन हम ई नहि करै छी, लेकिन बहुत जगह ई विधि होइ छै। तऽ जिनका सबके होइए घरमे करै छथि साउस माय, तऽ ओ लोकनि करै जाइ जायब। तऽ आ बहुत गोटे कहै छथिन जे ओ विध से जरूरी छै जे भोरमे नहा कऽ करी, तऽ लेकिन नहि, ई विध नहा कऽ नहि होइ छै, ई विध बिना नहेने होइ छै। तऽ ई छलए ओठगनके शुभ मुहूर्त की यऽ, कते बजेसँ कते बजे तक चाय पानि कऽ सकै छी, ओ जानकारी अपने सबसँ साझा केलहुँ। सब गोटेके व्रतके बहुत बहुत शुभकामना। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली, जय जितवाहन।